घरक कपार पर 3टा बेटी के बोझ अछि। पता नहि ई बोझ कहिया उतरत, कहिया अपना अपना घर जायत। हाँ हाँ ठीक छै तऽ कहिया आउ? सोम दिन। हाँ दिनो शुभ छै तऽ ठीक छै। भैया ककरा से गप करै छलहक? बुच्ची के लेल लड़का देखऽ जेबाक अछि। जेबही ने? कको सब रहते। कोन गाम जेबहक भैया? भैया लगे में जेबाक अछि, परिहारपुर गाम। जोखू बाबू के लड़का देखऽ जेबाक अछि। ओ जोखू के लड़का छहक? ओ तऽ देखले छै। नहि ठीक छै, बोली में कनिको लसेर नहि छै। ककरा लग कनिको अकले नहि छै। तोरा जाय में की लगै छै? तू चल ले खाली। रौ तू कहि देलही ने लड़का नहि पसंद अछि तऽ हमरो नहिए पसंद हैत। चल ना, सोम दिन के नाम तऽ कहिए देने छियै, तब तऽ जाहे पड़तै। नाश्ता पानी तऽ हेबे टा करतै, नहीं तो ठंडा पीला तऽ बहुते दिन भऽ गेल। चल ठीक छै तऽ हम जाइ छी, कपड़ा तपड़ा धोइए लै छी। इएह घर छै भैया। बड़ा नीक बनबेने छथि। हाँ से तऽ छै। चलू। प्रणाम यो जोखू बाबू। प्रणाम प्रणाम, आउ आउ बैसू। जी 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 जरूर जरूर। नहीं बेचुआ जो तैयार भ जो आ नोचुआ कही भूसा घर से कुर्सी नेने एतौ। कुर्सी के आवश्यकता नहीं छै, भ गेलै ने भैया? हाँ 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 तऽ नाश्ता पानी मंगायल जाय। भैया कहब इएह लए तऽ आयल छी तऽ पूछे एलहुँ, ई नहि जे लेब। रे नोचुआ नाश्ता लेने अबै। ठीक छै भैया, लेने आबै छियै। भैया नाश्ता के डिब्बा तऽ भयंकर लगै छै, ओहिमे ततेक आइटम हेतै जे खायल नहि हेतै। खुलल जाय। प्याज देनो नहि छै छौड़ा, अहाँ सबमे प्याज देने है यौ? नहि है प्याज। रे नचुआ प्याजो नहि देने छी, हिनका सबके प्याज दियौन। भैया सुखेलका रसगुल्ला तऽ देखाए नहि दैया हो, आ मुठरा कहाँ छै? रौ तर में देखी ने मुरही हटा कऽ गमक नहि उड़े ताहि दुआरे झपने हेतौ। हैया हो भैया मिरचाई। नाश्ता पानी तऽ भऽ गेल, आब लड़का के बजायल जाय। हाँ हाँ ठीक छै। बेचुआ छै रौ, ऑर्डर लगायल भऽ गेलौ तबे बाहर। ठीक छै भैया आबै छी। धकल गया छी ना, जाइ छी ना। भैया रो गोर लगी ना। ऑर्डर तऽ लगेने छै, आब कते गोर लगी? अरे भैया पैर छू के गोर लगी ना। हमरा गोर लगलक जे हम गोर लगबै? किछु पूछऽ के छौ तऽ पूछही ने। आओ अहाँ भाग। नाम की भेल? अपन की बाऊ के? अपन नाम कहू। हमर नाम बेचुआ भेल, भाई के नाम फेकुआ भेल, छोट भाई के नाम नोचुआ भेल, बाऊ के नाम स्वर्गे जोखुआ भेल। अच्छा अच्छा, ठीक छै ठीक छै। आ घर कतऽ भेल? मेन रोड के बगल में एगो पीपर गाछ है, पीपर गाछ के बगल में एगो ढलैया है, ढलैया सीधे आगा जाकर एगो बड़का बिल्डिंग हेतै, से हमरे है। हमरा तऽ पता लागल है जे इएह घर छियै। जब पता हो तऽ पूछे किया छ? ओ बुझि गेलियै। काम की करै छियै? एक्चुअली सीजन हिसाब से हमर काम चले है। अभी बारिश के मौसम अछि, हम तीनू भैयारी बरियोनाबाद में लागल रहे छी। जी। ठेला के ठेला माल सप्लाई करे छी। मार बॉय, एहन कोन काज अछि यौ? देख, अभी हमर डोका के कारोबार चलि रहल है, बाकी साइड बिजनेस हमर माछ के है, ओहो में 40 के बोर लगा के लपा लप लपा लप खींचे छी। आटा के बोर तऽ दऽ नहि सकै छियै, से तऽ तू बुझे गेल हब। बिल्कुल बिल्कुल, जे बात छियै। हाँ हाँ। गलत कहै छै तऽ कह। नहीं नहीं, भैया हमरा तऽ ओ कन्फ्यूज की नहि कर, नहि चलता हमरा लंग, जे बजबाक हो से मुंह पर बाजा। ए कहू। लड़का नशो करै छै? नशा तऽ हम तीनू भाई में से कोई नहीं करै छी। आ देखियो, 1 महीना से खिड़की पर गाजा राखल है, टाइम नहीं मिले तीनू भैयारी बैस के पियब, ततेक व्यस्त रहै छी जे बात छै। अच्छा चलू भैया, आब दानो दहेज के गप कऽ लै छी। हाँ हाँ, देखो दान दहेज में जे बजबो से तो तोरा लगबे करत, कियाक तऽ देख रहल छ हमर बिजनेस कते भारी भरखम है, एहिमे तऽ हम घाटा सहे वाला नहीं छी। की रो भैया? हाँ। चल हम तोरा से बेसी नहीं लेब, मिलाए के कहै छियह। देख, 5 लाख रुपया, 3 टा ठेला और एगो कंप्यूटर वाला तराजू तो लगबे करत। की रो भैया? धू बुड़बक, तू तो 2 लाख रुपया कम में कह देली। चल कोनो बात नहीं, हम मेकअप कऽ लेब। अच्छा चलू ठीक छै, अहाँ अपन हमरा नंबर दऽ दिअ, हम अहाँके फोन करब। हमरा लग फोन नहीं रहे, हमरा my लग रहे फोन, जा हमरा my से नंबर लऽ लिअ। चलू ठीक छै, आब अहाँ जाउ। देखै छी तोरा, देखै छी, चल। ना ठंडा बाँचल हो ला तो। अभी तक तू सब गलहा नहीं हो? हाँ हाँ, जा रहल छी। हाँ हाँ जा ना, आ सोच लिह कम नहीं है तो। भैया एहि जगह पर कुटमैती करे जोगरक नहीं छ? ना बुझाई है, चलो आप काम पर चला। चल चल। प्रणाम मिथिलावासी के, हम दीपक झा लऽ के एलहुँ हेँ एक छोट छिन एक वीडियो जे कि हमर पीपीआर के छोट मोट परिवार अहाँ सबके बीच में रखलथि है। दहेज प्रथा के लेल छै जे कि जाइ छथिन और नाश्ता कऽ के आबि जाइ छथिन, से सब नहि हेबाक चाही। अपन मिथिला में दहेज के लऽ कऽ बहुत महामारी छै, तऽ अहाँ सबसँ हम कहऽ चाहब दहेज नहि लियौ, दहेजसँ हमसब दूर रहऽ चाहै छी। तऽ ई आगाँ वीडियो के भेजब और आपस में जे छै सबके फैमिली के जागरूक करब जे कि दहेज नहि लाथि। जय मिथिला, जय मैथिली।